बीचमे कहब जे जे अहाँ ज्यादा नवीन जीके समर्थन कऽ दऽ रहल छियनि। आ राजनीतिमे एक्सपीरियंस भी होबाक चाही। मानि लिअ एतेक उम्मीदवारी दऽ रहल छथिन व्यक्तित्व सब, हुनकर सबके अगर पीरियड देखियौ तऽ किछु दिन राजनीतिमे छनि, चाहे जाहि रूपे रहए, आ प्लस तऽ समाज सेवी सब प्लस लगाइए देने छथिन। आ तऽ ई नहि बुझाया जे नहि एक्सपीरियंस के अनुसार नवीन जी अखन ओहि लाइन में नहीं छथिन। ई ई सवाल अहाँ हमर जीवन से जुड़ल व्यक्तिगत कहि रहल छी। ई सवाल के पूछऽ के लेल हम अहाँके स्पेशल धन्यवाद दै छी, कियाकि ई हमर सवाल हमर जीवन से जुड़ल बहुत नीक सवाल है। देखियौ, हमर जे मानव है, हमर अपन ई विश्लेषण है, हमर अपन मानव है कि समाज सेवा के लेल ने कोनो अनुभव के आवश्यकता नहीं छै। समाज सेवा अहाँ 3 साल के बच्चों से सीख सकै छी। अगर बच्चा मान लिअ 3 साल के बच्चा छै, अहाँ बिस्कुट खा कऽ टॉफी खा कऽ अहाँ फेंक देलियै आ ओ बच्चा ओहि पन्नी के उठा कऽ डस्टबिन में धऽ देलकै ने, तऽ ओहो अनुभव छै। ओहो जय मिथिला, हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज, और आइ मिथिला तक न्यूज स्टूडियो से अहाँ समस्त लोकनि के स्वागत कऽ रहल छी। जेनाकि अहाँ सब देखने हेबै जे हम कैमरा पर कहने छी जे हम जतेक मेयर पद के उम्मीद प्रत्याशी छथि सबहक आ समर्थक जे छथिन हम सबसँ बात करब, एहि सबके समर्थक जरूर हेथिन और समर्थक किछु मोटिव से कुछ उद्देश्य से हेथिन, तऽ हम सब समर्थक के ओ उद्देश्य जाने के कोशिश करब जे हुनका समर्थन दऽ रहल छथिन से कोन उद्देश्यसँ किया दऽ रहल छथिन, कोन व्यक्तित्व पर दऽ रहल छथिन, कोन एहन कार्य केलखिन जनता में जे ई जनता सब हुनका समर्थन दऽ रहल छथिन। इहे कार्यक्रम में अखन हमरा संग एकटा समर्थक छथि आ हिनकासँ हम विशेष करब, और जे मिथिला तक न्यूज के रेगुलर व्यूअर है से जरूर ई फेस के देखने हेबनि, कोनो ने कोनो मेयर उम्मीदवार जे नामांकन करै लए या हुनकर कैंपेनिंग में जरूर देखने हेबै। तऽ समस्त हम हिनके से जानी जे हिनकर की नाम छनि, कोन मेयर प्रत्याशी के समर्थन दऽ रहल छथिन आ कोन मोटिव से दऽ रहल छथिन, आ हिनका कतेक उम्मीद छनि जे हिनके प्रत्याशी चुनाव के जीत में रेस में रह। अपने के बहुत बहुत स्वागत अछि। अपन चैनल पर बजाबऽ के लेल अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। ई फेस के देखल गेला नॉमिनेशन दिन भी और ओहिसँ पहले भी, आ नवीन कुमार मुरारका के आगे ई फेस के छथिन। हमर नाम व्योमेश चंद्र झा भेल और हम मधुबनी के निवासी छी, रहै दिल्ली में छी, लेकिन हमर बहुत पुरान मित्र छथि नवीन जी, हुनके समर्थन में लगभग हम आयल छी और जाबे देर चुनाव चलते ताबे देर हुनकर समर्थन में छी, ओकर बादो छी ओना, लेकिन हमर काम काज हमर पढ़ाई लिखाई सबटा दिल्ली में भेलै, तऽ फेर पुनः कर्मभूमि छै तऽ जाय पड़तै। मधुबनी के वासी छी तऽ बाकी जे कैंडिडेट छथिन हुनको सबके लगभग लगभग जानिते हेबै, आ फिर एते कैंडिडेट में एगो नवीन जी के लेल दिल्ली से मुख्य रूप से आबि कऽ हुनकर अगुवाई केनाइ, हुनकर आगे के फेस बननाइ, एहिके पीछे की उद्देश्य अछि? देखो, सीधा हम खुद एगो युवा छी और हमर ई सोच है कि जाबे धरि एज एज फैक्टर नहीं करै छै कि अहाँके एज कते है, अहाँ एज हिसाबसँ युवा छी कि नहि छी। युवा सोच भेनाइ बहुत जरूरी छै, युवा जोश भेनाइ बहुत जरूरी छै। हमरा जे बुझाइए कि हम दिल्लीसँ जे एलहुँ हेँ ओकर कारण सिर्फ एतबी छै कि नवीन जीसँ हमर पुरान मित्रता है, आ जहियासँ मित्रता है तहियासँ हुनका हम सिर्फ समाज सेवामे रत देखलियनि हेँ। समाज सेवामे हमेशा समाज सेवामे रहला है ओ, और ओहि समयमे हुनकर कोनो एहन इंटेंशनो नहि छलनि हेँ कि हुनका कोनो चुनाव लड़बाक छलनि हेँ या पॉलिटिक्समे अयबाक छलनि हेँ। ओहो समयमे ताबत समाज सेवामे छलाह हेँ, जहन सिर्फ समाज सेवा केलखिन, और हुनकर पूरा परिवार समाज सेवासँ जुड़ल छथिन। और इएह कारण छै कि पढ़ल लिखल से छथि, ईमानदार छथि, दूरदर्शी छथि। सबसँ पैघ बात कि हुनका अन्दर जे एगो बहुत पैघ खासियत छनि, दूरदर्शी छथि और अपन शब्द पर अडिग रहनाइ ये नवीन कुमार मुरारका के पहचान छनि हमरा नजरमे। तऽ से चीज हमरा बहुत आकर्षित करैए हमेशा, तैँ हम अपन सबटा काज बाहर सबकिछु छोड़िकऽ हम दिल्लीसँ हुनके लए लेलहुँ हँ और पूरा अथी हमसब हमर सबके पूरा योजना तैयार छै, हुनका जिताबऽके छै आ हुनके सनक मेयरके जरूरत छै मधुबनीके। आ आर किछु विशेष बात करू ओहिसँ पहिले हम अहाँसँ पूछब, भले अहाँ दिल्ली रहै छी लेकिन निवासी मधुबनीके छी और अखन जे हुनका अगुवाईमे सबटा हर जगह घुमि रहल छी, हुनका लेल जन जनसँ सम्पर्क कऽ रहल छी, तऽ पहिल बात पूछब जे मधुबनीके अहाँ की समस्या देखलियै? देखियौ, मधुबनीके समस्या हमहूँ वाटसन हाई स्कूलके छात्र रहलहुँ। हम लगभग अहाँके 20 साल पुरान गप कऽ रहल छी। 20 साल पहिले जे मधुबनीके स्थिति छलै ओहो समयमे दयनीय छलैए, लेकिन हमसब खुद बच्चा छलहुँ हेँ, अवलोकन करऽके क्षमता ओतेक छलै नहि। लेकिन आब अवलोकन करै छियै तऽ हमरा सब इएह पाबि रहल छी कि मधुबनीके स्थिति तऽ ओहो समयसँ ज्यादा बदतर भऽ गेलै। कारण छै माफिया, कारण छै गुंडागर्दी, कारण छै जे वोटर्स छथि, मतदाता छथि, से कतहु ने कतहु कनि मनि डगमगा जाइ छै, डगमगा जाइ छथि कोनो ने कोनो प्रयोजनसँ। तऽ ओहि दुआरे की भेलै ने कि मधुबनीके कायाकल्प भऽ नहि सकलै, सब नोचऽ पटकऽ वाला सब आबि गेलै, बुझलियै। तऽ ताहि चक्करमे की भेलै कि कोनो विकास होइ या मुख्य धारासँ जोड़ऽके बात होइ, जे मधुबनीके जे चौहद्दीके क्षेत्र छै ओ सब कहियो जुड़ि नहि पेलै, आइयो वएह स्थिति छै। तऽ हम इएह कहऽ चाहै छी कि 20 साल पहिले जहन हम मधुबनीमे छलहुँ हँ, पढ़ै छलहुँ हँ वाटसन हाई स्कूलमे, तहनो इएह स्थिति छलै, आओर इहोसँ बदतर, मतलब ओहिसँ बदतर स्थितिमे आब छै, कियाकि अवलोकन ओहि समयमे करै छल नहि करऽके क्षमता छलै। तऽ आब देख रहल छी मधुबनीके स्थिति दिन ब दिन बदतर भेल जा रहल छै। आ जँ नवीन जी सनके मतलब युवा पढ़ल लिखल दूरदर्शी मेयर नहि भेटलै मधुबनीके, तऽ भऽ सकैए कि आबऽवला साल बहुत बहुत ज्यादा विनाशक भऽ सकैए। अहाँके बुझाइया ई जे स्थिति बदतर छै ओकरा हद तक समाधान नवीन कुमार मुरारका ही टा कऽ एकदम सकैत छथि? एकदम एकदम। हम देखलियै, हम देखियौ, हम एगो युवा छी और जिम्मेदार नागरिक छी अपन देशके, तऽ हमर सिर्फ ई नहि अइ कि हम ककरो समर्थन सिर्फ एहि लए करै छियै कि ओ हमर मित्र छथि। हमर समर्थन करऽके पीछा कारण छै, हम जतेक मेयर उम्मीदवार छथि, जतेक उपमेयर उम्मीदवार छथि, जतेक उम्मीदवार छथि, सबके हम अवलोकन सेहो कऽ रहल छी। तऽ ओहिमे हम ई पेलहुँ हेँ कि एतेक बारीकीसँ मधुबनीके बारेमे सोचऽवला प्रतिनिधि नहि भऽ सकैए। हुनकर अहाँ मैनिफेस्टो देखियौ जे नवीन वचन, हुनकर 21 सूत्रीय नवीन वचन जे छनि, जे अहाँके बिहार नगर पालिका अधिनियम 2007 के तहत जे ओ पूरा रचना केने छथिन, ओकरा पूरा ओकरा पूरा अहाँके स्वरूप देने छथिन ओ नवीन वचन के, 21 सूत्रीय नवीन वचन के, से अहाँ देखियौ पहिल पॉइंट से लऽ के 21 पॉइंट तक अहाँ देखबै तऽ अहाँके पता चलत कि मधुबनी के क्षेत्र बहुत विस्तृत नहि छै, लेकिन ओकर बावजूदो समस्या अपार छै। अपार छै। समस्या अतेक छै जे पब्लिक ओकरा दैनिक दिनचर्यामे ओकरा जूझऽ पड़ि रहल छै, आ कोनो राष्ट्रीय और प्रादेशिक समस्या नहि छै। तऽ बात एतबी छै कि नवीन जी सिर्फ एहि लए कऽ सकै छथि, कियाकि देखियौ कहावत छै, अब अपन पूर्व राष्ट्रपति अब्दुल कलाम आज़ाद कहने छथिन जे अब्दुल कलाम आज़ाद जी कि करने से पहले सोचना पड़ता है और जो सोचता है वो करता जरूर है। तो सोच जे अगर नवीन जी सोचि लेलखिन कि हमरा ई ई ई ई करबाके, तऽ ओ बारीकीसँ सोचनाइए अपना आपमे नियत बताबै छै ओहि प्रतिनिधिके कि सामने वाला प्रतिनिधिके नियत की छै। आ बीचमे कहब जे अहाँ ज्यादा नवीन जीके समर्थन कऽ दऽ रहल छियनि, आ राजनीतिमे एक्सपीरियंस भी होबाक चाही। मानि लिअ एतेक उम्मीदवारी दऽ रहल छथिन व्यक्तित्व सब, हुनकर सबके अगर पीरियड देखियौ तऽ किछु दिन राजनीतिमे छनि, चाहे जाहि रूपे रहए, आ प्लस तऽ समाज सेवी सब प्लस लगाइए देने छथिन, आ तऽ ई नहि बुझाया जे एक्सपीरियंस के अनुसार नवीन जी अखन ओहि लाइन में नहीं छथिन। ई सवाल अहाँ हमर जीवन से जुड़ल व्यक्तिगत कहि रहल छी, एहि सवाल के पूछऽ के लेल हम अहाँके स्पेशल धन्यवाद दै छी, कियाकि ई हमर सवाल हमर जीवन से जुड़ल बहुत नीक सवाल है। देखियौ हमर जे मानव है, हमर अपन ई विश्लेषण है, हमर अपन मानव है कि समाज सेवा के लेल ने कोनो अनुभव के आवश्यकता नहीं छै। समाज सेवा अहाँ 3 साल के बच्चों से सीख सकै छी। अगर बच्चा मानि लिअ 3 साल के बच्चा छै, अहाँ बिस्कुट खा कऽ टॉफी खा कऽ अहाँ फेंक देलियै आ ओ बच्चा ओहि पन्नी के उठा कऽ डस्टबिन में धऽ देलकै ने, तऽ ओहो अनुभव छै, ओहो समाज सेवा छै। तऽ जहाँ तक राजनीति के बात भेलै तऽ राजनीति और लोग कहै छै ने समाज सेवा, दुनू में कनि ने कनि डिफरेंस छै। ओ राज करऽ के नीति छै और समाज सेवा सेवा के भावना छै। तऽ समाज सेवा के लेल कोनो अनुभव नहि छै। और समाज सेवा नवीन जी तहियो केलखिन हेँ जहन हुनकर 20 साल उम्र छलनि हेँ, 21 साल उम्र छलनि हेँ। आइ नवीन जी 37-38 साल के छथि, तऽ एखनो समाज सेवामे रत छथि। तऽ ई नहि कहि सकै छियै कि समाज सेवा करऽ के लेल कोनो एगो एज फैक्टर होबाक चाही या एगो उम्र सीमा, आयु सीमा होबाक चाही या कोनो एक्सपीरियंस होबाक चाही। समाज सेवा अपना आपमे एगो भावना छै, अपना आपमे एगो नियत छै। जकरा अन्दर ई चीज छै ओ कोनो उम्रमे कहियोसँ शुरू कऽ सकैए या कऽ सकैए। राजनीति के बात करना तऽ राजनीति में बुझाया जे खरा उतरथिन नवीन देखियौ राजनीति के आवश्यकता मधुबनी के एखन नहि छै, हमरा जे हमर जे अपन अवलोकन है। कियाकि देखियौ राजनीति एगो ई चीज छै कि राज करऽ के छै। मधुबनी के पहिले एकटा नेता चाही, मधुबनी के पहिले एगो नेतृत्व करऽ वाला चाही, मधुबनी के पहिले एगो दिग्दर्शक चाही। ओकरा ओकरा राजनीति देखियौ भले ही नाम दऽ देबै ओहि चीजके, ओहि पूरा व्यवस्था के अहाँ नाम दऽ दियौ राजनीति, लेकिन सच में अगर देखल जाय तऽ मधुबनी के समाज सेवक चाही, मधुबनी के सेवक चाही, जन सेवक चाही जे सेवा करे। सेवा करते धीरे धीरे मधुबनी प्रगति के पथ पर लगातार बढ़ैत रहते। और हमर सबके पूरा प्रयास है कि आबे वाला 5 साल में भारतीय स्वच्छता सर्वेक्षण में हमरा सबके मधुबनी के लऽ कऽ आबऽ के। अपने 21 सूत्रीय घोषणा, नवी वचन के जे कहल जाय घोषणा केलखिन, ओहि घोषणा के अनुसार जे छै जनता कतेक विश्वास करथिन? जेना अपने समर्थन दऽ छथिन, बाकी जनता केना समर्थन करथिन आ केना विश्वास करथिन जे अगर ई जीते छथिन तऽ ई 21 सूत्रीय वचन जे छै से पूरा हेतै? देखियौ, एकर जवाब में तऽ एकटा नवीन जी के वक्तव्य छनि, तिनका हम फेरसँ डिकोड करब अहाँ सामनेमे, अहाँके चैनलके माध्यमसँ, कि नवीन जी के कहबाक छनि कि जे प्रतिष्ठा ओ 50-60 सालसँ जे हुनकर सुखमा भट्ठा ईंट उद्योग चलि रहल छनि आ हुनकर प्रतिष्ठा बहुत छनि। आइ हमसब जतऽ जतऽ जनसंपर्कमे जा रहल छी ओतऽ ओतऽ एकेटा बात सुनै छियै, यौ अहीँके ईंटासँ ई हमर सबके घर बनल छै, यौ अहीँके ईंटासँ ई स्कूल बनल छै, यौ अहीँके ईंटासँ ई कोचिंग बनल छै, यौ अहीँके ईंटासँ ई खेल मैदान बनल छै। तऽ देखियौ, नींव तऽ कतौ ने कतौ सुखमा रखने छै, ठीक छै? तऽ ओ जे प्रतिष्ठा छै, ओ प्रतिष्ठा तऽ कम से कम नवीन जी अतेक समझदार तऽ छथि कि ओ प्रतिष्ठा के 5 साल में धूमिल नहि होबऽ देथिन। रहले दोसर बात कि व्यक्ति के भरोसा केना हेतै? भरोसा करऽ के लेल हम अहाँके कहलहुँ ने कि भरोसा करऽ के लेल सबसे पहिले जरूरी छै कि हर एक मतदाता मालिक के ई बूझऽ पड़तनि कि 21 सूत्रीय जे नवीन वचन छै से कहलहुँ ने, सोच भेनाइ बहुत जरूरी छै सबसे पहिले। तऽ हमरा सबके इएह हमसब जनता मालिक के कहै छियनि कि जे सोचलकै या ने, कम से कम एक बेर साथ तऽ दियौ। एतऽ तऽ सुनि रहल छियै कि बहुत लोग कहि रहल छथिन कि ये मतलब धन बल बाहुबल सब बहुत सारी चीज है और बहुत तरहक चीज हमरा सबके, आब हम सबटा चीज नहि कहब अहाँके। अहाँके नहि लगे अखन आब जे चुनाव छै से सही बात छै जे पैसा के खेल बनि चुकल छै? पूरा पूरा राजनीति तऽ जे अहाँके वएह तऽ एहि देश के और एहि समाज के विडम्बना छै कि अपना समाज में एहन एहन लोग सब आबि गेल छथि जे बुझै छथिन कि पाइप छीट देबै आ जनता बटोरि लेबै। भऽ सकैए कालांतर में एना होइत आबि रहलैए, तकरे ई मतलब की कहि सकै छी रिजल्ट परिणाम छै कि आइ समाजके ई दुर्दशा छै। लेकिन ओहि चीजसँ कनिक हमसब एहि बेर निकलि रहल छी, एहि बेर हमसब समाजमे घुमि रहल छी, लोग लोग तक जा रहल छी, हर एक जनता तक पहुँच रहल छी। तऽ ओतऽ मैसेज जरूर एकटा क्लियर छै कि एहि बेर जनता ओहि सब फेरमे नहि पड़ऽवला छै। एहि बेर जनता ओकरे साथे जा रहल छै जे पढ़ल लिखल छै, जे ईमानदार छै, जे सालों से समाज सेवा कर रहल छै, जकर पूरा खानदान प्रतिष्ठित अतः रोकब जे व्यक्ति सालों छै। से अहाँ समाज सेवा कर रहल छी, तऽ बहुत सारा एहन कैंडिडेट छथिन जे बहुत सारा समाज सेवा केलखिन हेँ। अगर करेंट में देखल जाय तऽ बहुत एहन समस्या एलै जकर निराकरण एलखिन हेँ। तो फिर जनता ओहि समर्थन जे अपने के अहाँ समर्थन दऽ रहल छियै ओ अलग बात छै, लेकिन कतौ ने कतौ समर्थन के जरिए अहाँ जनता के कहि रहल छियनि जे अहूँ समस्त जनता समर्थन देखियौ। दियौ, लेकिन जनता केना समर्थन देथिन जे हुनका समस्या के निराकरण केलखिन हुनके समर्थन? हमर वक्तव्य कनि कंट्रोवर्शियल भऽ जायत, लेकिन हम जरूर देबै बात के जवाब। देखियौ, हम तऽ क्षेत्र क्षेत्र घुमि रहल छी नवीन जी संगे, कोनो समस्या के समाधान त्वरित समाधान तऽ हम नहि देखलियै ये। हाँ, बसरते मंदिर जरूर बनलै ये, मंदिर पर ढलाई जरूर भेलै ये, आ ओ किया भेलै से अहूँ जनै छी और जनतो जनै छी। मंदिर मस्जिद पर काज भेलैए, ओकर पुनरुत्थान के बात कयल गेलैए, तऽ ई सब जरूर भेलैए, एकर एकर बात हम मानै छी। लेकिन ई किया भेलैए ई अहूँ बुझै छी और जनतो बुझै छथिन, बुझलियै ने? तऽ एहन कोनो त्वरित समाधान कोनो समस्या के नहि भेलैए। लेकिन हम नवीन जी के तरफ से एकटा बात हम अहाँके, एगो वाक्य हम अहाँके बता रहल छी। 2020 जहन कोविड एलै तहन अहूँ देखने हेबै पूरा हाहाकार रहै, पूरा दुनियामे हाहाकार रहै। तऽ ओ तऽ एहन मतलब पेंडेमिक छलैए कि जतऽ आदमी तैयारो नहि छलैए कि आबऽवला समयमे एहन जबरदस्त किछु मतलब महामारी आबि जेतै, तऽ ओहि समयमे तऽ नहि। लेकिन 2021 के हम अहाँके वाक्य बताबै छी, जहन नवीन जीके पता रहनि कि ई कोविड पसारि लेलकै अपन पैर पूरा भारतवर्षमे आओर मधुबनीमे खास तौर पर, तऽ किएक नहि हमरा ओहिसँ पहिले पूरा तैयारी। देखियौ, समाज सेवाके भाव होबाक चाही, हम बार बार ई चीज हम कहै छी, हुनका अंदर ओ भाव छनि आ उएहके कारणे ओ की केलखिन, 2021 में जहन सेकेंड वेव एलै तऽ ओ ओहोसँ ज्यादा विनाशक छलै, ओहोसँ ज्यादा भयानक छलै 2020 से ज्यादा। तऽ ओहिमे ओ की केलखिन, 6टा सिलेंडरे खरीद कऽ अपना लग राखि। हुनकर मनसा सिर्फ ई रहनि कि जे व्यक्तिके हॉस्पिटलमे जगह नहि भेट पाबि रहल छै, अहाँ देखने हेबै 21 में सेकेंड वेव बहुत भयानक रहै। भयानक एलै। ओतऽ स्पेस नहि, लोकके हॉस्पिटलके सीढ़ी सीढ़ी पर सुतै, लऽ लऽ कऽ पेशेंटके बैसे सीढ़ीके नीचा, मतलब जतऽ जेना जकरा भेटलै। तऽ नवीन जी एहि मनसामे रहथि कि हुनका जतऽ जकरा नहि जगह भेट रहल छै हॉस्पिटलमे, ऑक्सीजन नहि भेट रहल छै, हुनका पहुँचेबाक अछि। देखियौ, भावनाके कदर होबाक चाही आओर ओ पहुँचलखिन। आइ मधुबनीके 24 परिवार एहि बातके गवाह छै जे हुनकर परिवारके एगो शख्सके जीवन देबऽवला नवीन जी छथिन, आ एहि बातके गवाह छै ओ 24 परिवार। ओ जीवन भरि ओ सब कहि रहल छथि। देखियौ एखन चुनावी समय छै, हमसब बहुत ज्यादा ओहि समय नहि जायब, लेकिन देखियौ समाज से बहुत बारीकी से नहीं, बहुत नीक अहाँके ई कहना में जे कोनो चीज या समस्या के निदान है तो ओहिसँ पहिले सिस्टमेटिक ढंग से सोचना चाही, तैयारी रहबै। और तैयारी के करै छै? हाँ। मान लिअ अहूँ हमरा बजाबऽ के लेल, चैनल पर बजाबऽ के लेल पहिले तैयारी केने हेबै, तैयारी से करऽ से पहिले अहाँ सोचने हेबै, सोचने हेबै ने। तऽ पहिले कोनो चीज के शुरू करऽ से पहिले सोचऽ पड़ै छै, सोचला के बाद तैयारी करऽ पड़ै छै, तकर बाद एग्जीक्यूट कयल जाइ छै, मतलब तकर बाद ओकर परिणाम। अहाँके कहऽ के मतलब जे विकास मधुबनी के हेतै ओ सिस्टमेटिक ढंग से केना हेतै, केना ओहि से पहिले प्रिपेयर कयल जेतै, ओ सिर्फ और सिर्फ नवीन मुरारका के अंदर ओकर क्वालिटी छै। एकदम कोनो दू मत नहि छै एहिमे। हम अहाँ बहुत मतलब प्रसिद्ध पत्रकार छी अहाँ मधुबनी जिला के और बिहार के अंतर्गत, तऽ अहूँ बहुत कैंडिडेट सब लग गेल हेबै, अहूँ देखने हेबै, लेकिन हम हमर सिर्फ ई दावा के साथ हम कहि सकै छी कि 21 सूत्रीय जे नवीन वचन छै से अपना आप में ओ एगो तैयारी छै, अपना आप में एगो सोच छै, अपना आप में ओ एगो भाव छै, नियत छै जे हमरा मधुबनी में हम जन्म लेलहुँ हेँ, मधुबनी में हम रहलहुँ हेँ, पढ़लहुँ हेँ, लिखलहुँ हेँ, खेललहुँ हेँ, कूदलहुँ हेँ, हमर पूरा सगा संबंधी, हमर पूरा दोस्त यार, हमर पूरा कर्म क्षेत्र, जन्मभूमि से लऽ कऽ कर्मभूमि तक अगर हमर मधुबनी अइ तऽ ओहि मधुबनी के लेल किछु कयल जाय, किएक तऽ हम आइ के युवा छी। आधुनिक युवा के युवा के कतेक समर्थन भेट रहल? पूरा जबरदस्त, पूरा समर्थन जबरदस्त। हमसब देखियौ रोइया ठाढ़ भऽ गेल, जतऽ जतऽ गेलहुँ हेँ युवा अहाँके, हालांकि ओ युवा के एखन कोनो योगदान नहि छनि जे 12 साल के 13 साल के छथि, हुनका एहि चुनावी कोनो योगदान नहि छनि, लेकिन तैयो 12 साल के बच्चा सब हमार सबके लेल समर्थन दऽ रहल छथिन, यानी वोट देथिन 18 प्लस, लेकिन समर्थन नीचा में दऽ रहल छथिन। पूरा युवा, पूरा समाज हमरा सबके साथ है। तऽ ई समर्थक छलथि हैं नवीन कुमार मुरारका जे मेयर के प्रत्याशी छथि। पुनः फेर दोसर एपिसोड में फेर कोनो दोसर प्रत्याशी के समर्थक जे छथिन हुनका से बात करब, और जे समर्थक छथिन किछु समर्थक से केलहुँ हँ, फिर और कोनो वएह प्रत्याशी के समर्थक हेथिन, भिन्न भिन्न समर्थक से हम बात करब जे किनकर की विचार छनि। आ तब तक अहाँ सब मिथिला तक न्यूज जरूर देखू, ताकि मधुबनी नगर निगम चुनाव के जे भी अपडेट रहत से अहाँ समस्त व्यूअर के सामने आयत। और जे केओ गोटे फेसबुक पर फॉलो और यूट्यूब पर सब्सक्राइब नहीं केने छी तिनका से विनम्र निवेदन है जे जरूर अपन एक बटन दबा कऽ सहयोग करी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।